आ झाजी अबथुन ने, किया ठाढ़ छथिन, बैसथुन ने। आ कहथुन झाजी, की हाल समाचार छनि, केना की काज ताज के? नहि नहि, सब तऽ ठीके चलि रहल छै मौसी। अहूँके तऽ सब चीज ठीके चलै, देह दशा, स्वास्थ्य सब ठीक रहै छै ने हिनकर? हँ, सब सब ठीक रहै। और घर पर की केना हालचाल सब? सब सब बड़ बढ़िया। हमरा तऽ बुझू बेटा पुतहु से फुर्सते नहि रहैया, एकदम बुझू तत मानदान करैया। कनिको दिन गाम पर रहि जाइ छियै कि कहै छै, माँ, तोरा बिना नहि नीक लागैया, आबि जो, बजा लैया, तऽ आबि जाइ छी। गाम पर जे रहै छियै झाजी, से बुझथुन सब बेर जे दरमाहा अबै छै, ओ हमरा पठा दै छै ककरो हाथे। लेकिन हम की करबै दरमाहाके? हमरा कोनो पाइके कमी छै? दू आदमी छी, बुझू भोरका साँझ खाइ छी, सँझुका भोर खाइ छी। जे छै सबटा तऽ ओकरे सब लए, अहीं सब लए, धिये पुता सब लए छै, बाल बच्चा लए। हम फेरसँ ओकरा पठा दै छी। वाह, अहाँ फेरसँ पठा दै छी वापस? हँ, फेरसँ। की करबै झाजी, इएह कहथुन ने, दू हँ, आदमी सहीमे कते ओते खेतै? खर्चा की? हम की करबै राखि कऽ ओते पाइके? नहि गए? हँ।